हमर सबके रोजगारके मिथिलामे हनन भऽ रहल अइ। आखिर किए हमसब एते मेहनत करऽवला छी, एम्हरके किसान मेहनत करऽवला छथिन, तहन फेर किए हनन भऽ रहल अइ? हनन भऽ रहल अइ सरकारके कारणसँ, जे सम्पत्तिके बेडाके हाथमे, उद्योगपति हाथमे बेच दै छथि। आ एते बड़का सम्पत्ति रहैत हमसब भुखमरी पर छी। हमर सबके अधिकार हनन भऽ रहल अइ, हमर अधिकार छीनल जा रहल अइ। मशीनके जे छै, जे चीनी मिल एकटा कतहु ने कतहु महाराज साहेब निजी जमीनमे निजी चीनी मिल लगौला आओर कतेकोके रोजगार देला। एकरा बाद कोनो भी कारणसँ सरकार एकरा लेलखिन, ओकर बाद जे सरकार अपना अन्दर लेलखिन आ ओकरा एहन दशामे छोड़ि देने छथिन जे आइ जे छथिन से एकटा ई सब जे संघर्ष समिति एकटा बनेलखिन हेँ लोहट चीनके बचावके लेल। लोहा जतऽ 1 यूनिट इथेनॉल प्लांटके लेल एनाउंस भेल है उद्योग मंत्रीके द्वारा जे एतऽ इथेनॉल प्लांट 1 यूनिट लगायल जायत, तकर एवजमे जे छै से ई एतऽ मुनन कहलथि हेँ 65 करोड़के। पहिले जे ई 2 रुपये 3 रुपये किलोके भाव छल लोहा, तखनमे ई लगायल गेल। आइके डेटमे जे छै से किलोके भाव जे लोहा छै कतेक छै, ओहि अनुसारसँ कतेक करोड़ रुपैआ ओकरा जे छै से आनन फाननमे एकरा एतऽके जे सम्पत्ति छै तकरा एतऽसँ पैक कऽ कऽ लऽ जा रहल छथि, जाहिके लेल ई सब पूरा संघर्ष समिति बनेने छथि। एतऽ हुनकर अध्यक्ष छथिन। सबसँ पहिले तऽ परिचय देबै। हम प्रफुल्ल चंद्र झा, लोहट चीनी मिल मजदूर यूनियन। जखन ई मिल चलै छल, हम ओहि यूनियनके अध्यक्ष, बैद्यनाथ जी ओकर महासचिव रहला अछि। हमरा सबके एहि चीनी मिलसँ बहुत दर्द जुड़ल अइ, बहुत एहि मिलके प्रति हमरा सबके कुर्बानी देल अइ। कतेक झंझट फसाद केस मुकदमा एहि मिलके जीवन्त करै लए हमसब लड़लहुँ। आओर ई सम्पत्ति जे एखनो लोहा घेरायल देखै छियै, ओहिमे एहि इलाकाके नागरिक सहित हमर सबके विशेष योगदान अइ जे रैयाम जकाँ एहि लोहट चीनी मिलके हमसब एखन तक लूटिकऽ नहि लऽ जाय देलियैए। आओर जाबे हमर सबके एखन नवमे जे अभियान प्रारम्भ भेलै, जखन सुनलियै जे बियाडा एकरा कोनो उद्योगपतिके हाथसँ औने पौने दाममे बेच देलक हँ, जे सरासर अन्याय छियै। सरकार कथी लए होइ छै हमरा सबके बिहारमे पता आब नहि चलि रहल अइ जे सरकार जनताके उत्थान लए होइ छै, इलाकाके उत्थान लए होइ छै, कि सरकार सबटाके निगलै लए होइ छै। ई हालत छै एतुक्का। हम एखन लोहट चीनी मिल बचाउ संघर्ष समितिके गठन कऽ कऽ 17 तारीखके कलेक्ट्रेट घेरावके, कलेक्ट्रेट पर प्रदर्शनके कार्यक्रम लोहट चीनी मिल संघर्ष समिति रखलक हँ, जकर संघर्ष समितिके हम संरक्षक छी। हमर भारत भूषण जी जे पूर्व जिला परिषदके उपाध्यक्ष 3-3 बेर रहल है, ओ अध्यक्ष छथि। हमर ठक्को यादव जी उपाध्यक्ष छथि। हमर बैद्यनाथ जी हमरा यूनियनके महासचिव सहित ओहि कार्यकारिणी समितिके प्रमुख अङ्ग छथि। सब मिलकऽ सङ्गे ओहिमे ओ की कहै छै मंजीत, तकर बाद राघवेन्द्र रमन महासचिव छथि। सब मिलकऽ अभियानमे लागल छी जे एहि इलाकाके जनता नौजवानके दर्द जुड़ल छै, सब आदमी जागथि आओर हजारक हजार संख्यामे 17 तारीखके जे हमरा सबके मधुबनी जिला मुख्यालय पर प्रदर्शन हइ, ओकरा सफल बनाबथि। हम सब नौजवानके, खास कऽ लोहट चीनी मिल एरियाके नौजवान सबके कहै छियनि जे जागू जागू। अच्छा, एतऽ जे 1 यूनिट इथेनॉल प्लांटके जे अनाउंस भेलै, तऽ की ओकर कोनो चर्चा नहि, ओकर बनैके, ओकर आगाँ प्रोसेसके कोनो नहि, लेकिन एतऽ जे चीज छै एकरा हटाबैके जोर शोरसँ? इएह दुर्भाग्यपूर्ण बात अछि जे हमरा सबके मंत्री स्तर पर ई बात कहल गेल जे 1 यूनिट इथेनॉलके सैंक्शन भऽ गेलै। एतबी टा नहि, हमरा सब तऽ सुनै छियै जे कएटा पार्टी अबै छै लै लए इथेनॉल कम्पनीके आओर भागि भागि जाइ छै। आखिर सरकारक स्तर पर कतऽ खामियां छै, कतऽ गड़बड़ी छै? हमसब तऽ सीधा बुझै छियै जे सरकारक स्तर पर कमीशन खोरीके चक्करमे ओ उद्योगपति भागि जाइ छै। ओ अबै छै इथेनॉल प्लांट लै लए आ ओकरासँ तते रास रुपैआ कमीशनके तौर पर अवैध मांगल जाइ छै जे ओ भागि जाइ छै। इएह दुर्भाग्य छै। लेकिन एहिबेर हमसब ई निर्णय लेलहुँ हेँ जे अगर इथेनॉल कम्पनी सैंक्शन भेलै 1 यूनिट, तऽ निश्चित रूपसँ सरकारके निस्वार्थ भावसँ कोनो उद्योगपतिके देबाक चाही आओर एतऽ ओ मिल लागक चाही तखने। आओर मजदूरक जे बकाया भुगतान छै एहि मिलक, जकर कतेक मजदूर तऽ मरि गेल, कतेक मजदूर अपन उचित कमायल पाइ अपना बीमारीमे यूज नहि कऽ सकल, ककरो किडनी फेल भऽ गेलै, ककरो कैंसर भऽ गेलै, मरि गेलै, आइ ओकर विधवा सब कराहि रहल छै, केओ देखनिहार नहि छै। एहि इलाकाके गरीब मजदूर किसानके दर्द जुड़ल छै। जाबे एहिबेर मजदूरक भुगतान आओर इथेनॉल यूनिटके प्लांट एतऽ नहि बैसि जायत, हमर संघर्ष समिति आन्दोलनरत रहत। एहिके लेल हमरा सबके कतबो कुर्बानी कुर्बानी देबऽ पड़त तऽ हमसभ एहि बेर तैयार छी इलाकाके। की लागैए जे इथेनॉल प्लांटके जे एक यूनिट अनाउंस तऽ कऽ देलक लेकिन ओ शुरू नहि भेल, लेकिन एतऽ जे सम्पत्ति अछि एगो चीनी मिलके एतऽसँ उठाबैके प्रोसेस जे है से शुरू भऽ गेल, तऽ की लागैए जे ई छल नहि अइ? बैद्यनाथ यादव हमर नाम भेल आओर हम स्थानीय निवासी छी, चीनी मिल मजदूर यूनियनके जनरल सेक्रेटरी सेहो रहलहुँ हन। आओर अखन जे वर्तमानमे जे स्क्रैप लऽ जाइके मामला जे आयल हन, स्क्रैप जे लेलक हन ओ पार्टी सब आयल हन अपन दल बलके साथ जे हम काटि कऽ लऽ जायब, तऽ हमसब ओहि सम्बन्धमे हमसब एकटा बनेलहुँ लोहट मिल बचाओ संघर्ष समिति, आओर ओहि संघर्ष समितिके बैनर तले हमसब रोकि देलियै हन जे भाय हँ बचाव कऽ रहल छियै। हमर सबके मांग अइ जे हमर सबके जे चीनी मिल छल हन, चीनी मिल सङ्गे चीनी मिल सेहो लगाउ आ चीनी मिल सङ्गे इथेनॉलके प्लांट सेहो लगाउ। लेकिन एतऽ जे छै से सम्पत्ति जे छै से काफी छै, सम्पत्ति काफी छै, लगभग 201 एकड़ जमीन अइ लोहट चीनी मिलके। जे जाहि कैंपसमे एखन हम बाजि रहल छी जे चीनी मिल अइ, ई 81 एकड़के प्लॉट अछि आओर एहि बगलमे एकटा 101 एकड़के सेहो फार्म छै। तऽ हमसब हमर सबके जे डिमांड अइ जे चीनी मिल सेहो लागए सङ्गे इथेनॉलके प्लांट सेहो लागए आओर मजदूरके जे बकाया वेतन छै जे 2017मे सरकारके द्वारा जिलाधिकारीके यहाँ रुपैआ जमा छै आओर आइ 17 से लऽ कऽ अखन तक मजदूरके मात्र 1276 कुल कर्मचारी अइ, जाहिमे 300के पेमेंट भेल हन, यानी 6 सालमे 300 कर्मचारीके पेमेंट भेल हन। अहाँ जानि सकै छियै जे 1276 कर्मचारी है, कतेक समय लगतै। तऽ हमर सबके पहिल डिमांड अइ जे मजदूरके बकाया वेतनके भुगतान करू आओर चीनी मिलके सङ्गे इथेनॉलके प्लांट लगाउ। मिल बन्द भेलाके बाद अखन मानि लिअ बियाडाके देल गेलै हन, गन्ना विकाससँ इंडस्ट्री डिपार्टमेंटके सौंप देल गेलै हन, लेकिन जाहि समयमे गन्ना विकासके अन्दरमे रहै तऽ एहि चीनी मिलके चीनी मिल लगबैके लेल 5-5 बेर निविदा भेल। हम मांग करै छी जे निविदा किएक रद्द भऽ गेलै, किएक जे छै से पार्टी पहिल निविदा भेल, दोसरो निविदा भेलै, तेसरो भेलै, चारिमो भेलै, पाँचमो भेलै, निवेशक किएक भागि जाइ छलै हन? कहीं ने कहीं सरकार या पदाधिकारी मिलकऽ ओहि निवेशकसँ जे किछु कारण होइ ओ नहि लऽ सकला, ओ 5 बेर निविदा रद्द भऽ गेलै। ओहि निविदाके सेहो जाँच हेबाक चाही आखिर ओ निवेशक किया भागल, किया निवेशक भागल, हम ओकरो मांग कऽ रहल छी। अच्छा, ई 1276 जे मजदूर छथिन जिनका 300के भेटल छनि आ बाँकी जे छथिन आ जिनकर राशि जे छै से कलेक्ट्रेटमे आबि चुकल छै, ओतऽ ऑफिसमे राखल छै, तऽ मतलब जाबे तक हिनका सबके नहि भेटतनि ताबे तक आ ई चीनी मिलके जे ई मशीन जे छै से एतऽसँ नहि लऽ जाए, हमर बाँकीके देल जाए आ तऽ प्लस एथेनॉल भी खोलल जाए, आ जाबे तक नहि ताबे तक अहाँ सब की करबै आगाँ? आगे हमसब जे छै से ओहिके लेल लोहट चीनी मिल संघर्ष समितिके गठन एकर बच बचोमे आओर किसान आओर मजदूरके हितमे हमसब इस कमिटीके गठन सब आदमी मिलकऽ केलहुँ हन। एहिके लेल 17 तारीखके जिला मुख्यालय DM साहेबके ओतऽ हमसब धरना प्रदर्शन हुनकर घेरावके कार्यक्रम करब। ओहिसँ अगर कोनो समस्याके हमर समाधान निकलैए तऽ आश्वस्त अगर ठोस आश्वासन भेटैए तऽ हमसब जे छै से ओतऽ तक रुकि सकै छी। अगर ओहिसँ नहि हैत तऽ हम आगेके आन्दोलन जारी राखब, अहूसँ तेज करब, तेजसँ तेज करब, जतेक तेज करबाक हैत। हम बिहार सरकारके नींद हराम कऽ देबै, बिहार सरकारके कान तक आवाज देबै, ओकरा नींद नहि हुअ देबै, ई काज हमर हैत। आओर एहिके अगेंस्टमे अगर हमरा हाई कोर्टके दरवाजा खटखटबऽ पड़त तऽ हम हाई कोर्टके दरवाजो खटखटबऽके तैयारीमे छी आओर हाई कोर्टके दरवाजा खटखटायब ताकि एतुका मजदूरके, किसानके, तमाम आम जनताके जीवन खुशहाल होइ, ताहिके लेल हम हुनकासँ न्यायके लेल गुहार लगायब, एहिमे कतहु दू मत नहि छै। लेकिन एतऽ चीनी मिल आ प्लस एथेनॉल प्लांट जे छै से एतऽ शुरुआत होबाक चाही। दुनू एतऽके जे मिथिलाञ्चलके जे जनता छथिन, जे किसान छथिन, हुनकर जे रोजगार छनि से एतऽ आरम्भ होबाक चाही। देखियौ, ई हमर सबके अंतिम बहुत कड़ा मांग अइ। एहि बेर फैसला जाबे नहि भऽ जेतै, इथेनॉल प्लांटमे हाथ नहि लागि जेतै, सब मजदूरके भुगतान नहि भऽ जेतै, ताबे 1 इंची एकटा पुर्जा एहि मिलके कतहु नहि जाय देबै। ई हमसब संकल्प लोहट मिल बचाओ संघर्ष समिति लऽ लेलक हँ। हम बस आओर नहि कहि, हम इलाकाके जनतासँ कहबनि जे अहाँ सब जागू, जागू, जागऽके आवश्यकता अइ, मरै लए तऽ हमसब तैयारे छी, संग पुरू। हमर जे उद्योग अइ, हमर जे एतऽ जे हम पलायन कऽ रहल छी, एतेक सम्पत्ति रहैत, एतेक हमरा लग उद्योगके स्कोप अइ, हम पलायन किए करै छी? कतहु ने कतहु हमर एतऽ उद्योग जे अइ, छोटी छोटी जे कुटीर उद्योग अइ, चाहे ओ खादी भण्डार हुए या चीनी मिल हुए या सूता मिल हुए, जतेक अइ सबटा बन्द कऽ देने छथि सरकार। जे भी सरकार नेतागण जे भी छथि, सब मिली भगतसँ हमर सबके जनताके हक, जे जनतासँ ओ सरकार बनै छथि, ओ जनताके भुखमरीके जगहपर छोड़ि देने छथिन। आइ एतेक सम्पत्ति अइ, ई सम्पत्ति रहैतमे हमसब भुखमरी किए छी? मिथिलाञ्चलके जनता किए गरीबी भोगि रहल छथि? किए नहि किनको बाल बच्चा आगाँ जा रहल छथिन? किए पलायन कऽ रहल छथिन? किए माँ बापके छोड़िकऽ, बाल बच्चाके छोड़िकऽ पलायन कऽ रहल छथिन? कतहु ने कतहु 2 टका लए। अगर ओ 2 टकाके हमरा एतऽ स्कोप अइ, लेकिन हमर स्कोपके मारल गेलै, तैँ हम 2 रुपैआ लए पलायन कऽ रहल छी। हमसब जनतासँ आह्वान करबनि जे ई मिलके जे ई उद्योग बचाउ, जे संघर्ष समिति छनि, ओ जे 17 तारीखके ओतऽ आन्दोलन कऽ रहल छथिन समाहरणालयके सामने, समस्त जनतासँ कहै छी जे अपन जे ई हकदार छी, अपन ई चीनी मिलके हक अछि, ई हमर मिथिलाञ्चलके शान अइ, जे उद्योग अइ, एकरा बचाउ आ ओ समाहरणालयके सामने आउ। एतऽसँ 1 इंच सम्पत्ति जे उद्योगपति हाथे बेच लेलथि हँ बेदा, हुनका नहि लऽ जाय देबनि। आ एतऽ जेना माँग छनि जे चीनी मिल प्लस 1 यूनिट एथेनॉल प्लांट, दुनू चीज हमरा एतऽ खुलै, जे हमरा एते सम्पत्ति अछि, एते एकड़ जमीन अइ, जे हमसब एतऽ चला सकै छी। अहाँ सब एतऽ खोलू, हमसब एतऽ पलायन नहि कऽ कऽ एतऽ हमसब मजदूरी करब। हमसब किसान जते छी सब एतऽ मजदूरी कऽ कऽ हम अपन घर परिवारके चलायब। एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू। दर्शक छी जे अपन हकके जे पलायन नहि करऽ चाहै छी, एहि वीडियोके एतेक शेयर करब जे जतेक जनता छथि सब एहिके एगेंस्टमे आबथि आ एतऽ लोहट चीनी मिलके बचाव करथि। धन्यवाद।